आइ काल्हि के लोग सब ब्याज पर पैसा लैत घड़ी में लऽ लैया आ दैत घड़ी में घर में जाके एकदम सुति रहैया। आँय जेना लागे है लैत घड़ी में एना लागे है कि जेना लागे बाप बाप के बपौटी है तेना एकदम हड़प के गेला लऽ लेलक आ दैत घड़ी में देखक ना काने खींचे लगैया, काने खींचे लगैया। लेकिन हमहूँ तेहने आदमी छियै। अरे हमहूँ उएह आदमी छियै जे 2 गो रुपैआ के बदला 4 गो रुपैआ उसूल लै छियै। हैं? आ 4 के बदला 8 उसूल लै छियै। की बुझै जाइ जाइया, की बुझैया? ब्याज हम ओना छोड़ि देबै, ओना छोड़ि देबै ब्याज वाला पैसा। आ ताहि दुआरे मांगे लए जाइ छलहुँ पहिले गाँव घरमे तऽ लोक सब हमरा लल्ली पकड़ि लै छल, कहै छल कि कथी के पैसा देबै रौ भाइ। उनटोले पैसा लऽ लै छल ब्याज पर, आ उनटोले मांगे छलहुँ तऽ लल्ली पकड़ि लै छल। ताहि दुआरे अपन बॉडीगार्ड के लऽ कऽ चलै छी, बॉडीगार्ड के, बॉडीगार्ड। हाँ। अरे बॉडीगार्ड तू आगे आगे रह ना, आगे आगे चलते हैं। हाँ, जे हमर ब्याज पर पैसा लेने है कन, जकरा ऊपर हम तोरा हुलकेबो जी। तो जे बंदूक ली है आ कुंडा लऽ के तू कुंडा मारि दियो। सीधे मारि देबै, आमा, मारबै, एक साथ करबै के मार के। मारबै। ए पहिले चलनाइ सीखना, चलनाइ सीखना। किया ढब ढब तू गिरै छै? हाय। घुरबै तोरा तऽ पिछड़ि ठीक से गेलियै। चल नहि होयौ तऽ तू लोक के की मारै लए जेबही रे? हाय। लोक के की मारै लए जेबही? बाप रे बाप, आइ काल्हि के लोक सब। बॉडीगार्ड। हाँ। उ ट्रैक्टर ककर लागल है रो? मनसुखा के है की? ओकरे जते बुझा रहल खेत ओकरे है। ओकरे, ओकरे ट्रैक्टर है? हाँ। चल त, चल त कनी ओकरो से आइ हम परीक्षा लै छियै। चल त, चल आइ खबर ओकरो लऽ लै छियै। ओहो जे रुपैआ लेलक लोटा बेटर कहलकै मालिक खरीदब पाइ दिअ, आ पाइ देलियै आ लोटा बेटर खरीद के खेती पथारी जोतैया, अखन तक हमर पैसा नहि वापस केलक हन। पैसा नहि छै अहाँ पर? नहि, केना ओकरो खबर लै छियै। सोझे ट्रैक्टरे पर दावा ठोकि दै छै, ट्रैक्टरे पर। की बुझैया? एक्शन। रे मनसुखा जा रे, रे मनसुखा जा रे, रे मनसुखा रुक रुक। रौ भाई, ई तऽ मलिकाबा आबि गेलै, भागल जाओ एतऽ से, भागल जाओ। मने तऽ पैसा मांगत, पैसा मांगत। कतऽ भागला, भागला कतऽ, भागला कतऽ? छोड़ दिया, छोड़ दिया। बाबू, बाबू, पाइ लऽ लेला आ पाइ मांगे ला गेल। छोड़ दिया बाबू, बाबू। ए बॉडीगार्ड। Yes sir. भाई, ए साला रे, रे ठार रह ठीक से। ओ मालिक आ यौ। ढप ढप गिरै छी त एना में केना मारबी? मार बंदूक के कुंडा, ई 780 नंबर के गुंडा मार। बाबू, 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 नहीं नहीं नहीं, एक दो दे, दो दे मालिक, दो दे, दो दे पैसा, दो दे। रे कहिया देबे तू हमरा? दो दे, तो की दो देब? दे। अगर ट्रैक्टर में चाबी का इसे निकाल रहे चाबी। जल्दी जो, जल्दी जो। चाबी का तो लाग रहा है, क्या चाबी है क्या? ये नहीं है, कौन में देख रहे हैं मुझके। अरे अब तो नहीं है चाबी का तो लगता है, हमको भी पता ही नहीं चलता है। देख ले, अब तो लगता है यह भुड़की में चाबी है। बाबू हो सार हमर मालिक। बॉडीगार्ड के चाबी निकाले ला ट्रैक्टर में। मालिक, चाबी नहीं अखन तक निकालियो। चाबी लके नहीं जा। की करैया हमर बॉडीगार्ड से दे जाए। के मार गेल रे बॉडीगार्ड? ये सर चाबी निकाल रहे हैं। चाबी निकाल रहे हैं? हाँ। मार भाई, चाबी ये मार लागे है, ओमर की कह रहल है चक्का में? हैं? की करे छी रे? ए चाबी निकाले सर। रुक सर। ये मार की करे छली? चाबी लागे है या तो, आ तू चक्का कोन में खोदे छला? ये हमरा मालूम छले साला ते चाबी लागे छे। अरे भाई, या तक कहूं चाबी लगे है। तू तो भाई फ्रीयो के महंगा छे। भाई जबो करे छे त हमरे जेबी से खर्चा होय। दिया तो सरदार तोड़ दिया सर। हट। भाई ओनाहिते में हम फ्रीये में खिला रहे रे मुर्गा के लिए। आय। अरे बियाह हुआ है तुमको? बच्चा है। बच्चा है? मार भाई, बियाह भेल हो तब ना बच्चा हो रे। मर गेलै त बच्चा है। अरे कम से कम बियाह त भेल हो न रे। ओ विवाह भेल छै सर। तो बियाह भेल ये ना बाजी नहीं होई हो। हाँ, चल, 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 चाबी खोल, चाबी खोल, चाबी खोल। मालिक, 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 ए, चाबी दो दिया, चाबी दो दिया ट्रैक्टर के। अरे भाई, ये चाबी कहाँ खोल लिया हो? अखन से चाबी तोरा दो दियो हम। आय, चाबी नहीं खोल लिया मालिक, है बकैच दिया। बकैच दिया। अरे वन्ना हम नहीं बस बक्से वाला छियो। 24 घंटा के अंदर सीधे बचे पीछे जल्दी पैसा नहीं तो सीधे चला देंगे। ए, नहीं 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 नहीं। क्या बुझली? बाबू के एकलौता सैह छी, एकलौता सैह छी। लगता है तो क्या हो सब क्या? अरे हमर गप सुन ले तू। 24 घंटा के अंदर 20 80 नहीं देबी, 80 तो लगा देबो फांसी, बुझला कि नहीं? हम चलै छियौ, चल रे। ओ मरला ना ना फांसी चढ़ गेलियै हो। सबके मर्दावा के देखने छी, लेकिन हमरा सन के मर्दावा केकरो नहीं, केकरो नहीं। मौगी भ के हम हाट बाजार रे ये नी ओनी सबटा काम बाहर के जते होय से सबटा काम हम करे छी, लेकिन उ मर्दावा भ के चूल्हा सेबैत रहै, अगर ने रहे चूल्हा बैठल रहै के घर में कहता। आय सबके मर्दावा रहै के हाट बाजार के जते भी काम धंधा होय से मर्दा सा केला, आ मौगी सब घर के काम केला। आय हाँ, ई तो मौगी बन के चूड़ी पहन के लार फेर के सिंदूर कर के चूल्हा सेबैत रहै। मन जे हमरा पी देले त घर दुआर छोड़ के चलैत रहबै नहीं हर। बाबा वाली चौरा पट्टी वाली कतऽ गेल छलियै यै? ये हम तो बाजार गेल छली। बाजार? अहाँ कतऽ गेल छलियै? इएह सब्जी उब्जी लेला देख छी गेल छलियै। हाँ। गेदाय गेदाय, घर वाला नहीं जाए है बाजार हाट करेला? दूर जाओ, घर वाला के किया हमरा नाम लै छी, किया नाम लै छी? मग टकना के एक नंबर के मग टकना घर में घुसियाल रहै के। जते भी बाहर के काम काज है बहिन सबटा हम अपने करै छी अपने से। लाज लगैत रहै है कि मर्दाबा के होइत मौगी भऽ के बाहर जाइ छी। आँय? बुझो। हाँ, ये मौगी जी का लीलर फर के सिंदूर क के चूड़ी पहन के यह दुपट्टा ओढ़ के आ चूल्हा सेबैत रहै है। घर अंगना के जते काम रहल तै में ओकरा बड्ड मन लागल, आ बाहर के काम में न कतबो कहब जाओ न बाहर, नहीं जाओ न, ई सामान लाबि दिअ, ओ सामान लाबि दिअ न, नहीं घर से निकलबे नहीं करत। की कहै छी हमरा? गेदाय गेदाय, हमर सबके घर वाला के देखियौ एते नीक है, कुछ कैले के नहीं। अखन हम बाजार से आ रहल छियै, देखियौ ने साड़ी सब एहन एहन लेलियै है कि अहाँ देखबै तऽ अहाँ चकरा जेबै। चकरा जेबै? हाँ। यानी कि बेहोश भऽ जेबै? बेहोश भऽ जेबै अहाँ। हाँ? हाँ। रह दियौ, तब देखेबे नहीं करू। हमरा बेहोश नहीं होके हमरा घर पहुँचे के है कि घर पे की हाल केने है नहीं केने से देखो के है। रह दियौ। 3500 के साड़ी है आ 500 के लहठी है आ गला में के हार तार सबटा लेलिए है। 3500 के साड़ी? हाँ। 500 के लाठी? हाँ। गला में के हार सब? हाँ। आये। आ ओहो से की पार्लर गेल छलिए है। हाँ। हमर देह हाथ पूरा कारी झामा भ गेल छलक, जेना करत? मशीन पत्थर के रगड़ के साफ कऽ दै है तेनते पूरा देह के हमरा रगड़ के जते मैल छलै सबटा छोड़ा देलकै आ गोर फूक फूक कऽ देलकै देह के। मुँह कान देखै छथिन कते सुन्दर भऽ गेलियै। से तऽ सही छै, पहिले से चिकना गेलखिन ई तऽ। आ ओहो से की हमर मर्दा बा बोहक पोता हमरा पर ताकबो नहि करै छलै है, लेकिन देखना पसंद नहि करै छलै है। आ हम जे देह हाथ साफ करा लेलियै हाँ। तऽ वीडियो कॉलिंग जे कैले छलै है तऽ की कहै छलै है कि अहाँ चलि आउ ने, आइए आइए चलि आउ हमरा लग। ओ बुझिया। लेकिन एगो बात कहियन। की? ई सब बात तऽ ठीक छै, पार्लर में जाकर मुँह कान उजर करबै, लेकिन नीक वाला बात छै। कहलियन कि इहो करवा लेथिन ने। दूर जाओ, हम किया करबा? हमरे एक नंबर के मौक टेकना मर्दबा है के वएह सब कुछ करबे तऽ हम की करबा, केकरा पर करबा? आँय, लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आयल। कोन बात? ही तऽ पैसा करी ला हरदम कनिते रहै छलै कि हमरा ई नहीं है ऊ नहीं है, एगो रुपया नहीं दे मर्दबा, लेकिन अते फुटानी कतऽ से? बुझो हिनका पता नहीं छन की? चुनालाल बुढ़वा नहीं है? चुनालाल बुढ़वा ई हाँ, मलिकवा? हाँ मलिकवा, उ ब्याज पर पाई लगाबै है। तो हम कथी करी ब्याज पर पाई लगबे? तो तो ओकरे से ना हम 10,000 रुपया ले लिए। हाँ। हाँ, 10,000 रुपया ओकरे से ले लिया? हाँ, ओहो से की एना नहीं देत। तो ओकरा कोनो बात बोलबै न, जेना घरवाला के मन खराब है हाँ या कुछो भ गेलक तैं देत, एना रे पाई दही सबके। घरवाला के मन खराब हो हाँ गेल तब हमहूँ पैसा देतै। कहलियै कि हमर घरवाला बड़ सीरियस है, बहुत मन खराब है। घरवाला के नाम पर? हाँ। आई पैसा उठा के लेलकै? हाँ। आय, आ तब जाके अते ऐसन फैसन अते नीक। एते ऐसन फैसन। आ एना जे रहबै तऽ घरवाला पर सब दिन दुख काटब, कहियो नहि सुख करब। ताहि दुआरे जिंदगी में रखल की है, मर जायब तऽ की लेके जायब? आँय, कुछो नहीं लेके जायब। जब तक इंसान जिंदा रहे तब तक ऐश मौज करे है आ तब तक खेले है खेलाई है, आ एहन जिंदगी कब तक घुट घुट के जियत रहब? आँय, हम सब ऐसन जिंदगी नहीं जियै छी। बात तऽ हिनकर सब ठीक छनि ये बहिन, लोक के जीते जिंदगी न जुआनी में सब कुछ न करता है। आ देखियो तो जुआनी में बुढ़ारी जी का हम लगे छै जेना कि बुढ़िया सुढ़िया रे साड़ी पहने ओना के देखै छी। एकोटा शौक सिंगार हमर पूरा नहीं हुआ की कहै छी हम। वएह ने बात लेकिन आइडिया ये कुछ खराब नहीं कहलखिन। जब शौक सिंगार होते तो भले कर्जे बियाह में किया ने ले पड़े, भले के खातिर मर्दवा के कला जर किया ने पकड़ावे पड़े, लेकिन कला जर धरा के तो हम बियाह से पैसा ल जे लेबै तो कतेक नीक रहतै। गे दैया गे दैया, बढ़िया से मसाला पीस के एहिके बाद हम अपना घरवाली के तरकारी बना के खुएबे। एते नीक से खिएबै तऽ हमर घरवाली खेतै तऽ औरी चाटैत रहि जेतै। हमरा जकाँ बढ़िया के बनेतै? एते नीमन से आइ जे है से भूजि के मसाला डालि के आ तब बनेबै। हमर घरवाली जे खेतै तऽ नाम लेतै, कहतै के बनेला तऽ हमर घरवाला। ओनाहियो हमरा मंदिर जेबाक है, घरवाली ले सोमवारी केने छी, जल्दी जल्दी बना लै छी आ तब मंदिर जायब। हाँ हाँ, इएह करैत रहू भरि जिंदगी, यहाँ चूल्हा फूकैत रहू। आइयो कनिको शरम नहि लगे है मुँह टकना कही के नहीं तन? आय कनिया मनिया के भेज दै छियै बाजार, अपने चूल्हा फूकै छियै, लाज लगे है जाइत? आय नहीं नहीं, तऽ अहीं के ने बढ़िया या आय खाना बना के दै छी। अच्छा। अरे एहन घर वाला तऽ हेबाक चाही। ओ। हेबाक चाही। नहीं चाही एहन घर वाला मगु टकना, हमरा नहीं चाही। कहाँ एहन घर वाला हेबाक चाही? आय आ मालूम है अहाँ लागी जे है से सोमवारी केने छी, मंदिरो जेबाक है। बुझलिए बुझलिए, हम हमरा ला सोमवारी केने छियै, केहन भऽ गेलिए? हम करती अहाँ खातिर, अहाँ नहि हमरा खातिर करबै सोमवारी, बुझलिए ना? अरे चाहे चाकू तरबूज पर गिरे आ चाहे तरबूज चाकू पर गिरे, बात तऽ बराबरे भेल ने। ओ अच्छा, ई सब बात छोड़ू, कहली उठू। उठू? उठू अहाँ। से किया? आ कम्बल तम्बल ओढ़ू नीक जकाँ, मुँह कान झाँपि कऽ। हैं? से किया कम्बल ओढ़ू? हमरा कोनो मन खराब है? नहीं, हम मन खराब तैयो मन खराब कऽ देबै। हाँ, मन खराब कऽ देबै। हाँ, कियाकि हम बड़ परेशान भऽ गेली। हाय ही जवानीये में अपन हम जिंदगी जीती, नीक जकाँ खुल कऽ खेलैती, खेल खेलती खेलैती, लेकिन अहाँ के कारण कुछो नहीं होय है के। हाय अखन जे हम शौक सिंगार नहीं करबै तऽ की करबै? बुढ़ारी में जाकर घी घारी करबै हम? नहीं तऽ अहाँ के के मना करने है? करू ना शौक सिंगार। अच्छा, हजरिया दे छी छोटका छोटका का हमरा, तऽ वही पर शौक सिंगार करू ना। हां, कथी से करी शौक सिंगार? बाप के घर से पैसा लाबी हम कि दा हमर से कमा के हम शौक सिंगार करब? तऽ ताहि दुआरे हम दिमाग लगलिए हँ। अब हमरा दिमाग से काम लै पड़तै आ तब हमर शौक सिंगार पूरा होतै। दिमाग से? हाँ। ए तऽ बढ़िया बात छै। केहन दिमाग या? दिमाग ई छै कि चुनाव बुढ़बा नहि मलिकवा। हाँ हाँ। कहलिए कि जाइ छी ओहि बुढ़बा लगमे, अहाँके मोन खराब कऽ कऽ बहाना मारि कऽ आ हुनकेसँ 5-10 हजार रुपैआ लेबै ब्याज पर आ तब अपन शौक सिंगार केना पूरा करबै से अहूँ देखत रहि जेबै। 80 आ 24 घंटा में जो पाई दे देली, 5 85, 85,000 रुपया भऽ गेलौ हन तोरा ऊपर। मालिक, ई 24 घंटा में 85,000 का दिला हम बढ़ा दिलिए है। अरे, 24 घंटा में 5,000 रुपया बढ़लो, 20 चौक 80 तो 24 घंटा पहिले कहने छलियो। हाँ? जहिना जहिना सिखेलहुँ अहाँके हाँ। तहिना तहिना जब करे तक के छै, पाइ बुझलियै नहि ना? देबही तब तक मारबो अहाँके। हाँ, कुछो मारबो गड़बड़ के अहाँके। नाक थकुच दाम हम। पाइ हमर पचा ले, तऽ पाइ पाइ पटबै के लिए क्षमता रहक चाही रौ बौआ। मालिक। पाइ हमर पचा ले। प्रणाम मालिक। के छै, के छै? आ चौरा पार्टी वाली छी? हाँ। कियो भगनुआ। हाँ काका, गोर लगे छी। हाँ, निकरा निकरा निकरा। की बात, की बात, बात की बात छौ? बस बस नीचा। बैठो ना। अरे तो अहाँके हालत खराब यऽ मालिक। कहलियै हम कि हमर घर वाला के हालत बहुत ही खराब छै, बहुते तबियत खराब छै, सीरियस छै। ओ घर वाला के हालत हे, एने क्या पोछे? हालत खराब है तऽ ई कोनो बकरी में पोछे है, ड्रेस में। आय, की भेलै रे? की भेलै? वो हमरा में पोता पोछा। मारैत मारैत फिट कऽ देबौ, तू शांत रह। मालिक, सर्दी भ गेलै, ओ दवाई दऽ देबै। हगा हगा भर लेंगे सर्दी। पोछा दै छियै। जाके जे मन खराब यऽ तऽ ई की हॉस्पिटल छै जे अहाँ उठि खड़ा भेलहुँ आ तऽ चलि एलहुँ? नहि मालिक। अरे लऽ जइयौ हॉस्पिटल, बड़का हॉस्पिटल लऽ जइयौ। ई तऽ बड़ दयालु छथिन, हर दुखियारी के मदद करै छथिन। अहूँ गरीब दुखिया पर नजर फेरथिन न कनी आय। है कथी गरीब दुखिया पर नजर फेरिए? इएह नजर फेरैत फेरैत हमर पूरा गाँव में पैसा छिटल यऽ। हैं, अखन तक एको गो रुपैआ नहि उसली भेल हँ। आ नजर फेरियै बात करै छी अहाँ अगर हमरा ई ना मदद नहीं करथिन तो हमारे घर वाला कलाजर के बीमारी से मर जात, मर जात। बाबू बाबू, मैं गई, मैं गई, मैं काटने लगे, काटने लगे, मालिक काटने लगे, कह हगवा दिया ना, मच्छर काटे। आराम से राख, आराम से राख। हम भागि जेबो। अरे अहाँ तऽ जानबे करै छियै कि हम ब्याज पर पाइ लगबै छियै आ जे नहि ब्याज दै है तकरा तऽ बुझिते छियै हम की करै छियै। हाँ, से से तऽ बुझै छियै कि की तऽ हम अहाँके पाइ देब एके शर्त पर। की? हमरा महीने महीने ब्याज चाही, दऽ देबै? हाँ, कोई बात नहीं, ब्याज दऽ देबै की। हाँ तऽ देखू, जएह बात से लऽ जाइ छी, जएह जुबान से लऽ जाइ छी, उएह जुबान से अहाँ पैसा वापस कऽ। ठीक छै मालिक, तऽ 50,000 रुपया तऽ कनि दऽ देथिन। 50,000 तऽ ठीक छै। अरे यहाँ देबै तऽ हमरा दैमे की जाइया, हम तऽ और ब्याजे पर रुपैआ लगबै छी। आ लिअ जते लैके या लिअ। ठीक छै। 50,000 लिअ, चाही 1 लाख रुपैआ। कमाइ नहि धमाइ है, तू पैसा लै छ महीने महीने, कतऽ से चुकेबही? एगो घर खाना बना लेबै चुप चापी। ओ भगवान! और रुक जा, रुक जाओ। एगो गाड़ी दू भऽ जेतै, इएहमे भऽ जेतै। 25,000 के ई गड्डी, 25,000 के ई गड्डी। अब क्या देखे, अब क्या देखे? देखू कनिया। हाँ। पैसा अहाँके हम दऽ रहल छी। अच्छा। बुझलहुँ? लेकिन अखन नहि देब। अहाँ अपन लोल मका लिपस्टिक जे यऽ ओहिमे से थप्पा लगा दियौ ओहिमे। लिपस्टिक? हाँ। कहाँ छै लिपस्टिक? अरे नहि हेतै तऽ पेपर लिअ। हाँ। आ पेपरे पर सोझे लोल मारि दियौ, मारि दियौ पेपर पर। हाँ, अरे एहि दुआरे कहै छी हाँ कि देखियौ, काजल के जे लगबै छियै हाँ। तऽ ओ मेटा जाइ आ लोक सब घैंस के हाथ मे का मेटा लेलक तऽ कोनो प्रूफ रहल नहि। अहाँके लोल परका रहतै तऽ लोल परका तऽ प्रूफ रहतै। आँय? किया तऽ लोल पर तऽ लिपस्टिक लगेने रहै छै एनी टाइम, ताहि दुआरे हम लोले परका लै लगबै छी। छी, देह थरथराइ हमरा। जल्दी करू, जल्दी करू। हम्म। जल्दी करू, भऽ गेल। हाँ, लौथ। आलू आहो, लिअ, आ लिअ। चलै छियै। जा, जाओ जाओ, लेकिन महीना महीना याद राखब, ब्याज दैये जायब। ठीक छै, दऽ देबै। जल्दी चल ना, चलै छै मालिक। बॉडीगार्ड झूनालाल। Yes sir. कहलियौ एकरा एते बान्हले छोड़ दी आ चल हमरा साथे। बम्मापुर वाली 3 महीना से ब्याज नहीं दऽ रहल छै, ओकरा खबर लैके है। मालिक यौ, कम से कम हमरा तो छोड़ दिया। नहीं नहीं सरबा, तू ओतै रह बान्हल, हम कनी एलियो हैया बम्मापुर वाली के खबर लके। मालिक, ई कोन करामा लागल कि बिया जमा पर पैसा ले लिए आ पैसा खातिर बंधाइए गेलिए, धन के धन गेल आ 12 हाथ के पघा चल गेल। हेलो भौजी। हाँ, अच्छा, साड़ी मार्केट में नहीं आयले है? गेदाय गेदाय, बड़ खुशी के बात छियै। अहाँ पैसा के चिंता किया करै छी? साड़ी में बुट्टा लागल छै? गेदाय गेदाय, आ दाम 4500? तब तऽ हम ई साड़ी लेके रहबै। आ ई साड़ी जे हम पहिरबै तऽ एते सुन्दर लागबै, एते सुन्दर लागबै, गाँव मोहल्ला के लोग तऽ खाली हमरे देखतै और केकरो नहि। अहाँ पाइके चिंता नहि करू। जेना पिछला मरते 10,000 रुपया लेने छलै चूना लाल से, ओहो मरते कर्जा लऽ लेबै चूने लाल से आ साड़ी हाँ, बाप के खराती बटा रहल है। ठीक है से भौजी। जाओ आ चूना लाल लंग से रुपया लऽ के चलि आउ। हाँ, की बुझै छै, सरकारी कोटा छै ये जे जा के उठा लियौ। हाँ, एक बार जे लेलियै से किया नहि देलियै यहाँ पैसा? नीचा उतरू पहिले। ऐसन बात किया नीचा बजै उतरू छथिन? पहिले। हिनकर पाइ लेलियन तऽ पाइ देबन। कोना हिनकर पाइ लेके हम चलि नहि जेबन। एतऽ पर ही हमर डी डाबर छै, बुझलखिन ने? हाँ, कतौ रहै डी डाबर। हाँ, पाइ लऽ के यहाँ सटकल रहबै घर में, से बुझै छियै? से बुझै छियै? हिनका की है लगै? 3 महीना से यहाँ किया ने ब्याज आ नहीं सूद देलहुँ, नहीं मुड़ि देलहुँ? हाँ, किया नहि देलहुँ अहाँ? देखथुन, हमरा हिनका तऽ पते छन हम कते गरीब आदमी छी। फूस के घर यऽ, सोचै छी कि छत ढलवा लू आ से नहि हो पाबैया। आ गरीब आदमी के अहाँ एना बजबै? अरे तोरी बहिनी, गरीब कहै है गरीब। हाँ, गरीब रहिता तऽ एते सोना चांदी झाड़बे करता? हाँ, बुझो। शौक सिंगार करे में अमीर छ आ गरीब के कहै छ गरीब। हाँ, ई तऽ एते तऽ अमीरो आदमी के बेटी पुतहु नहि पेले। हिनका तऽ पते छन हम कर्जा ले लेके कोनो काज करै छियै। है, कर्जा लऽ के करै छियै तऽ कर्जा वाला के सधाबियो जानियो, सधाबियो जानियो। किया नहि अहाँ सधबै छी? हिनकर 10,000 रुपया लेले छन, कोनो 10 लाख नहि लेले छन हे। जे एते हमरा डीडा बरपा के चिल्लाइ छथिन। 10,000। नहि 10 या 30,000 रुपैआ भऽ गेल। 30,000 रुपैआ। 30,000? हाँ। बजै छथिन। जे नहि हमरा रुपैआ दै है, नहि मुड़ि देलक, नहि सुति देलक, तकरा एके बेर 3 गुना जोड़ि देलहुँ अपन। गद्दाई गद्दाई, अब हम की करू? बॉडीगार्ड झुनाला। हाँ सर, यस सर। सोजा चक्कू निकाला, सोजा कर कान काट ले। ठीक है सर, आ कान में का ना, कान वाली काट ले के नाक काट ले, नाक में का नाक वाली। ई सब बात नहीं हाँ। बजू। अहाँ कान काट लेबै तऽ हम सुनबै कोना? अहाँ नाक काट लेबै तऽ हम नेटा हमर कई माहे निकलतै। अरे नेटा या पोटा या कुछो अहाँ के जे बुझाई दे या नाक कान नहीं कटे तो सोजे अपना स्वार्थ मन से हमरा दऽ दिया ई काटि नहीं, हम ई नहीं करब। सबटा हम गाना अपन ई काटि सुहाग देब। के निशानी अहाँ से न अहाँ सब गाम नहीं दे सकली है। नहीं देबै तऽ सोजे घेंटी सीधा काटि काटि ले, ले। मंगलसूत्र निकालि ले। बाप रे बाप, हमर घेंटी काट लेथिन। हाँ। ई की बजै छथिन? हम सही बात बजै छियै। आइ कालू कि नहीं कालू, नहीं तो हम अपन हाथ लगैयै। गद्दाई गद्दाई, हम मंगलसूत्र के ना निकाल के दे दिया नी कान मा का के ना नाक मा। हे बडका, तू मुंह ताके छै। हे, जल्दी कर। दे मैंने फिर तो। क्या दे ले मैंने लेंगे फिर। फिरेंगे? खबरदार, दूर हट के रहते। कथी खबरदार? दूर हट के। ले ले हम बात कहै छियै, खबरदार। मुंह से तक सुनै नहीं छै बात। हाँ? आ जब हमर बॉडीगार्ड भी रहे त देह में नहीं भीड़ थी। चुपचाप ठीक है, जल्दी निकालू। ठीक है, इनका यह मंजूर छन कि हम नाक मका कान मका सबटा इनका खोल खोल के दऽ दियन तऽ हम दे दै छियन, लेकिन इनका सबके कनको माया धर्म नहीं लगै छन कि एगो लेडीज पर के पूरा श्रृंगार उतारै छथिन। हे कथी के माया, कथी के माया? हे पाइ जकरा दै जानै छियै तकरा से उसलियो जानै छियै। बात करै छियै अहाँ हमरा ना? कानै छ, टिपना नोर झड़ा देबऽ हम अखन के। कोन पाप लगल जे हम कर्जा लेके हम शौक श्रृंगार कैलहुँ? शौक श्रृंगार? चल चल, अब जइहा यहाँ 30,000 रुपैआ देबै तऽ ये अहाँके सोना चांदी मिलत, आ नहि देबै तकर बाद आब तऽ घर पर जब्ती कऽ देब, घर पर। ई सब की बजै छथिन? घर पर केना हाँ, जब्ती हम कऽ सही देथिन? बजै छी। चल रे बटका, चल। बात करैया पाइ लैत काल में लऽ लैया आ दैत काल में कानैया। कोन पाप कैलो जे ब्याज पर पाइ लेलो? दुख काट के रह जाब लेकिन ब्याज पर पाइ नहीं लेब, कहियो नहीं लेब। अरे ब्याज के पैसा से हमने सारी गहना चमकाया है। के दाई के दाई, हम कते सुंदर लगे छी, हमरा अपने आप के कहीं नजर न लग जाए। बाप रे, ब्याज के पैसा से हमने सारी गहना चमकाया है, ब्यूटी पार्लर गया है, बॉडी मसाज कराया है। ठीक है? हाँ ठीक है। कहाँ ठीक है? आय, क्या समझ लिया है आप लोग? क्या समझ लिया है? सबटा बॉडी पर का जते बॉडी लोशन लगा होगा सबटा हम उतार देंगे अखन के। हो मालिक ई मालिक ई, आय, पैसा लला के बैस जाइ छी। हाँ, बैस जाइ छी। हाँ। बैसल कहाँ छी? 2 महीना भ गेलै, अखन तक किया ने ब्याजो पहुँचेलो? दू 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 महीना भ गेलै? हाँ, 2 महीना, 2 महीना भ गेलै। बात करै छी आँय, हमरा नंग अहाँ बात करै छी, एनाहिते सबके होइ छै। अरे ब्याज लैत काल में लऽ लै है कन, आ जब महीना लागै तऽ कोनो पता हे नहि चलै छै। आँय, ओहो से हमरा तऽ सही में पता नहीं लगले केना के 2 महीना बीत गेलै, हम तऽ कुछ बुझबे नहीं केलियै। खैर एलखिन हँ तऽ कोई बात नहीं, बैठस ना मालिक, हमरा अंगना में एलखिन हँ। आँय, कथी देब हमरा बैठै लए? कथी देब? आँय, अहाँ तऽ देखबे केलियै हमरा दरवाजा पर ओकरा की केने छलियै ओहि ट्रैक्टर वाला के। से तऽ की केने छलियै? से तऽ देखने छलियै, बड बुरा हाल छलखिन। केना है, की भेलै? बुरा हाल नहि, ओकरा तऽ मारैत मारैत मुर्गी बना देलियै, मुर्गी। हाँ? हाँ। मुर्गी? अब सुबह शाम दै है अंडा खूबे। हाँ? हाँ। अंडो दै है? तऽ देतै नहि, देतै नहि। अरे अंडा केना दै है से हमरा पता है ना। केना दै है? अरे मारै छियै 12 डंटा के, इएह डंटा से पोनहाटी पर सोझे फट सिन्हाइक रहेगा तऽ इएह भेलै ने अंडा। 8 लाख। अहाँ आराम से बात हवन करतन मालिक। अरे कथी बात अहाँ करे? पहिले कहली किया? जा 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 जा। मालिक। ए, जा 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 जा। ए बटिका, साला तोरे कारण हम गिरियो। तोरा सर, हम देखने लड़के गेलौ। के सर, ई एहि टूटा कुर्सी है में कि क्या पौआ सर? नहीं छै से नहीं कहि भेलौ? बाप रे बाप, पौआ नहीं छै, बिसरि गेलियै हम, गलती से दिया गेलै। हाय कन्या, गलती से दिया गेलै। अहाँ चाहै छियै कि हाय, हाथ पैर हमर तोड़ि दियै? ना हो गए my गे my, कोरी फुट जा हमरा एहन हाथ में जे हम चाहबै हिनका हाथ पैर तोड़ दी से। कोरी में क्या कर देंगे? क्या बुझ रहा है? हमरा बाली के दुश्मनी सोच रहा है। हाँ ये दुश्मनी सोच रहल है जे कि एकरा हाथ पैर तोड़ देबै तऽ ई पैसा नहि मांगत। दुश्मन होते हिनकर दुश्मन। हाँ सीधे भैया गोली मार देंगे। हे, गोली मार तो हम मर न जेबै। आय मर जाए किछो। ए सरवा नहीं तन गोली नहीं चलाही न। ए बाप के हलवाई बंदूक में गोली है से तू गोली चलबै छी? आय नहीं छै सर। जिंदगी भर तू यहाँ बंदूक हम टांग सुन लेलियै। राखियो हम हम सुन लेलियै, ओहि बंदूक में गोली नहीं छै, कना गोली नहीं छै, हम झूठा के डरा गेलियै। हाय गोली नहीं तऽ की भऽ गेलै? हाय कुंडा है ना बंदूक के, देखै छै कुंडा, या कुंडा लऽ के हम मारै छियै सब। के कुंडा में खून बकर देबै हम माय गे। खून बकर देबै? एगो बात अहाँके पता यऽ? के? अनैते हमरा से बमापुर वाली कर्जा लऽ के गेल छलै 10,000 रुपैआ। अब बमापुर वाली? हाँ। ओ तऽ हमरे सहेली छै। अरे सहेली रहे चाहे सहेला रहे, ओ पैसा नहीं देलकै ताहि के कारण देखै छियै सोना चांदी ओकरा हम छीन लेलियै। हाँ। बस बस सीधी दाई सी गे उपाय। दाई, आय तो अब हमर की छिनथिन ये? आय अरे यहाँ के कुछो नहीं छीन, हाँ? कुछो नहीं। दैया के हम बुझै छलियै मालिक बड़ छथिन, बड़ नीक छथिन, महापुरुष। की कहलियै? महापुरुष की कहलियै? महापुरुष मतलब नहीं, ई बड़ नीक आदमी छथिन। हाँ। अरे नीक छियै तऽ खराबो बड छियै ने हम। अरे यहाँ से आप कुछो नहीं जब्ती करब, नहीं सोना छीनब अहाँ से, नहीं घर घेरारी पर जब्ती करब। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अते दयालु छथिन, हमरा तऽ पते नहीं छलै। हम ठंडा लाबियन कि बादाम के खीर बना दियन? अरे बादाम के खीर जे बनबै के है तऽ हमरे हवेली पर बनायब। हाँ? चलू अहाँ हवेली हमरा पर? साथे। हाँ। हवेली पर? हाँ, चलिए। ई की बात? ई की? चलिए। हम हवेली पर, हिनका हवेली पर की करबन? अरे वो नहीं तो हमरा बहू नहीं है। हाँ? अहाँ रहब हमरा हिनकर हवेली। बहू हम नहीं बनबन, किनको लाज शरम नहीं होइ छनि, हिनकर बहू बनिए हम। अरे ओते बड़का कोठा के घर छै, ओहि घर पर की करे छै तऽ परबा चटक कऽ दै छै। अब ओहि चटक के कोई झाड़ू बहारू मारे वाला नहीं छै। अहाँ रहब उएह हवेली पर चटक के झाड़ू बहारू मारे हे, हे, मालिक ई की कर रहल छी? ई की कर रहल छी? आँय, हमरा कनिया के हाथ छोड़ू पहिले। आँय, ई की कर रहल छी अहाँ? तू के छै रौ? तू के छै? हम ही ना भेलियै हिनकर राजा। अरे तोरी बहिनी, ई देखहक हमरे रुपैआ लऽ कऽ आ देखक ने जीन्स शर्ट चश्मा टोपी लगा लेलक हन, जेना लागै छै कि कनिया अब ई ऐश्वर्या राय अपने अभिषेक बच्चन आ चलला हन ई अमिताभ बच्चन के साथे फिल्म बनबै लए। आँय, ओना मौका मिलतै तऽ हीरो बनि सकै छी की? पाक बनि सकै छै रमगिया हा रौ, हीरिये बने के हो तऽ अपना कमा खटा के बनि नहि होइयौ। आँय, किरनिया महाजन लऽ कऽ लोक हीरो बनतै रौ, हीरो बनतै आ हीरो कहलाइ है। है तऽ ई की बाजै छी अहाँ? अहाँके पैसा कोनो पचा लग देब ना मालिक? है देब ना हमरा अखन का खेला। अरे 2 महीना भऽ गेलौ 50,000 के, आ से अखन तक तू देले नहि। 50 दूना 1 लाख। 1 लाख रुपैआ भऽ गेलौ। हाँ? हाँ। 1 लाख? हाँ। से कोना? अरे से कोना? अरे जे स्वर्दे मन से महीने महीने हमर ब्याज पहुंचा दे है, हाँ। तेकरा हम ठीक ठाक रुपैआ लेलहुँ, आ जे 2 महीना लगल के ओकरा डबल सोझे जोड़ि देलहुँ। ई तऽ गलत छै ने मालिक, गलत छै गलत ने। बात छै। आँय? अरे गलत रहे आ चाहे सही रहे, हम उ सब नहीं जानी। अरे यहाँ पैसा लेलहुँ हन, अहाँके पैसा दै पड़त। हाँ, कहाँ से देबै 1 लाख रुपया? कहाँ से देबै मालिक, कहाँ से देबै? अरे जहाँ से दे, कहै नहि छै रौ, घर पर खर नहि आ कान पर बीड़ी, तीनो पाल झाड़े ला तोरा होइ छौ। आँय, आ महाजन जे उठेली ओकर सदबल नहि तोरा पार लागै छौ। मालिक 2 महीना और रुकि जाओ, दऽ देब सब पैसा दऽ देब। हाँ। अरे हमरा दऽ देब नहि, हमरा देबे तऽ ठीक छौ, आ नहि देबे तऽ तोरा सीधे कनिया देखते हैं, ए, सीधे मारेंगे हुआ, सीधे मुंह से पकड़ा देंगे। बाप रे बाप रे, आना आना क्या नहीं बोल रहे आप? कितना करारी पर लिए थे 2 महीना पर, अब फिर बढ़ा रहे 2 महीना और। हाँ। क्या आती है क्या? अरे देते तो ठीक छै, आ नहीं देते तो एकरा कन्या के भरना लऽ दै छै। कन्या? भरना लऽ दै छै, चल। हाँ, चल। हे, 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 मालिक, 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 हे, हे, मालिक, आना नहीं करियो, एना नहीं करियो मालिक, दऽ देब, दऽ देब, छोड़ि दियौ एकरा। अरे एना नहीं करू, अरे जहिया तू पैसा हमरा देबे 1 लाख रुपैआ, तहिया तू कन्या के अपन छोड़ा के लऽ जइया, तब तक तोहर कन्या रहतो हमरे पास रहतो। बाप रे, भरना। बड़का जुलुम भऽ जेतै हमर घर। अरे जुलुम हो या चाहे जे हो। कहिते तऽ छी कहाँ छोड़े। मालिक, मालिक, अहाँ से हम भीख मांगै छी, हमर कन्या के छोड़ि दियौ। अरे भीख की मांगै छै? बच्चो बन्नी तऽ देबे नहीं करबो, थूक के सोझे टोपी में हम चलते रह जेबो। बात करै छै, ओने तो हम पान खेने रहै छै, लले लाल भऽ जेतौ टोपी। चल चलिए सर। मालिक, चलू। मालिक, मालिक। मालिक। मालिक, मालिक। मालिक छोड़ देतौ ना। छोड़ दियै? अरे जहिया अहाँके घर वाला पैसा लऽ के आयत तहिया अहाँके छोड़ब। तहिया छोड़ब अखन नहि। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै यौ? देखलियै कर्जा जे उठेलकै आ ताहिके परिणाम की होइ छै? आँय, देखलियै ने यौ? कर्जा उठेनाइ जे लोक आसान बुझै छै आ सधेनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ छै, से पता यऽ कि नहि? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब सम्हरि जाउ। ऋणिया महाजन लऽ कऽ शौक मनोरथ नहि पूरा करू कखनो। अरे शौक मनोरथ पूरा करैके यऽ तऽ यार अहाँ कमा खटा कऽ पूरा करू, तब बुझब मर्द छियौ। आँय, कि कर्जा उठा लेलहुँ आ टीवी रे, एसी रे, फ्रिज रे, कूलर रे, से सोना रे, गाना से छाड़ि लेलहुँ एकदम। आइ से बुझै छियै? बड़ कहाँके नहि तन। अरे एतबे छमकाबैके यऽ चीज सब तऽ अहाँ कमा खटा कऽ छमकाउ। आँय, कि ऋणिया महाजन उठा कऽ छमकेबै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, सम्हरि जाउ। ई सब तऽ आइया भरना पड़बे केलै, अहूँ सब कुछ नहि कुछ दिन भरना पड़िए जायब। चलू, बात करै छी, चलू चलू।